पैसा दारू पियला कतौ ने वास्ता से ओकर कार बड़ी सेंटर पर ठड़ा जी ए कारे पर तो हम 2700 टका ठेकी। रोल तो कर पड़ते किछो। बुढ़िया पैसा के बड़ा किरपिनी 50 टका के तरकारी किने लेने दे छे। लोग आरू ठीक है। मैं आ गए मैं गए की बाप रे बाप गे कते बढ़िया सरकार एकटा चीज निकाललकै। की निकाललकै? नहीं कहबो कह ने जल्दी की निकाललकै सरकार त बहुत चीज बांटे छै। नहीं कहबो नहीं या ना कतौ सुने कह न की भेलै की बांटे छै। एक बड़ा डीएपी एक बड़ा यूरिया खाद सरकार बांटे छै फ्री। फ्री नहीं कनिया मनिया पैसा लै छै। 4600 टका दाम छै त आधे टका दाम लै छै। बड़ा सबके आधे। हाँ त अपनो जे ले लेतही त सब खेत में भए जेतियौ ने। दे देते बांटे छै अखनी कनिया कलम जेबी त फाड़ नहीं भेटतू। लोग मुल्क छा लाइन लगल छै। हम देखलिए दरबारे देब 3 ठिना रखै छिए पड़लिए देतौ साचे। हाँ आइ भए जेतौ 4 बड़ा त 3 बड़ा सठा देबै 1 बड़ा उरिया रखबै अथी में कमौनी में देबै। हाँ कमा क। हाँ आ तोरा सबके धान से अपन धान के मल के देबै मेघ। कते पैसा दिअ पड़तै? 2300। 2300? हाँ हम ना ना आबै छै दौड़ ले। अब जे कोई नहीं कर दे कमाल से कर दे रामलाल दारू टंच पीवे एटा बकले है। अरे काका का जगलो काका काका तोरा नहीं छौ बकले ला छी रे उनके दारी छोड़ कर जो दारू या ना कतऽ जाइ छी दुआ गे? हम नहीं जाइ छै ई जाइ छै। कथी लग रहा पैसा दै छी? खाद लेते 4 बड़ा लाइन लगल छै सरकार त हले पैसा एकरा कथी ले देलही? खा तोरा मुंह ले के लेबै पैसा ले रे दाम लगै छै बड़ा के भना ले लेते जो न रे लोग गाम पर ही याद रहे छी। ए तोरा बता ने तो खाद ले ला पैसा ला हम जाय छै आनै ला। अता पता हम अपन देने छियै जे तोरा अता पता नगरिता कतऽ जो पहचान पत्र कतऽ छौ बक चुपचाप रह। जान दही रे भीड़ छै सड़ जेतै त पैर हमरो नहीं हेतै 4 बड़ा। बकले लहा के दे देली पैसा लिह हुनिया पैसा दे देतौ तोरा घुमा के नहीं रे जाके करतौ अपन जे मन तोरा सब बेसी छै बुझै छै रो। तू हरदम वही पचार छै। उ देखलकै लाइन में सबके कूपन दैत खाद लै तब दौड़ के एलै। तोरा ल पैसा लै एलै। हमरा त तोरा छौ ने ले ठीके छै आब दही खाद लए के एतौ। तोरा जे बजैत रहै छै ना उ खाद नहि लेतै। उ लोग नहि छै रे उ बकलेल छै त उ लोग नहि छै उ कहिया बुझता। लीन बनै छै घुंघटा तनही से कर्ज वाला छबे गेली तखनी से रे। हम तो 2 बोतल पी के छी ले तू छबे गेली। तोरा 4टा टांग छै त लाल लाल नहीं छै ओना 2टा टांग छै त कदस कदस से ले ले रे। तू हमरा धक नहीं जगह लगै छी। एक बेर मैं के फोन करबा एन एन कार हमरा तोरा सब छट लग बात कर रहे छी। पुल टूट गेलै इंजीनियर एहिमे भोज खेना टूट जो आर टूट जो आर टूट जा। भैया सुनै छी ने गे? सुन गे पगली तोरा बिना जीवो हम जिंदगी केना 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 दारू पी के जना तेना। मैं गे गे दसनी बुढ़िया दसनी भय कटनी गे बात करै छी। कलेजा डहना जैसे ई द्वारा कहै जे लोकल दारू नहीं पीना छै, लेकिन पैसा जतनी रहते ततनी ना। मैं छोर लगन बाद चल गेल खाद कम मारला। मर खाद कहाँ छौ रामलाल? खाद कौन खाद? खाद ला पैसा देलियो न रे। खाद छिटलिए पेट में तब नहीं दीटा के धोए नमहर भेले। मर खाद नहीं लेलही रे। कौन खाद के? हे गो हम कहलिए खाद लेबै कठौत में जेबै खेत। हे रे गो अपना मती में नहीं छै खाद की केलही मुंह भभकै छौ गन टूटै छौ। मैं बाजार से तोरल देखी केहन सुंदर बेस्ट लियो। गौ बाप एगो दिन लगुआ रे कपर जरुआ हम भेस्ट पिनै छ। खाद पैसा देलियो खाद कहली रे 4 बोरा कहाँ छौ खाद? गौ देखिया कहीं पेट ढिसम ढिस छौ गौ गेलौ ना दारू भट्टा में ढिस में खेलको पिलको गौ। तोरा दही चूड़ा खा छै आम खा छै त 1 महीना में लगै छै। आ दारू पिए छै देखी ने 15 मिनट में लगै छै। हां लेली ना खाद, ले ना खाद। दे भैया हे हाथ नहीं लगाने का, टांग लगाने का। दही ना ताकै छी की टांग लगेबो ना हाथ नहीं लगेबो तो। भैया खाद के बोरा देखबी बाप रे एकरा तू हनुमान जी छियो अपना संतान का हाथ। भैया देखी 4 बोरा में डीएपी छो। लेबी बाप एगो आप की देबै खेत में जो भैया ले त डीएपी रुकी न तोरा ले बाबी बाबी। हैया देखी डीएपी देखली देखली डीएपी एक घोट तो ले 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 ना कटना बेटा विश्वास नहीं छो तोरा ले ना ले। तोरा तोरा देखा छो दारू कहलिए ला हमरा गे त नहीं देलकै। हे गिरता रे ओना रे। रामलाल हमर बड़ सोझ आदमी छै। यादे मीठा नहीं छै ना खाद के सुरता पैसा सुरता नहीं छै। सोझ छो सोझ जिलेबी न है। ओना कत जाइ छै अंगना कत जाइ छै अंगना कत जाइ छै कनिया कनिया तोरा झाड़ू झाड़ू देतो हे ई पकड़ लेतो हे ई आ देतो तोरा चौआ। ए एकटा बात कहब धिया पुता के बिगाड़े में 1 नंबर my बाप के हाथ है छै। हां my बाप के हाथ है 1 नंबर। हाथ तोड़ ना हाथ तोड़ दे चोरे देखना और कर्नर हो ना तरकारी देना रही तहिना दारू पी के आयल रहो ना कहलियो नहीं दही। 4 बोरा के देना छै गो 4 बोरा के देना छी ओ ओ जो बेच के पी लियो जो हम त कहै छौ धनो संपत्ति बेच के पी लियो। तू दारू पैसा ला पहिले पैसा नहीं त खाद लब। हमरा एकरा अलग कर दे सब धन संपत्ति के पी पी के बिलटा देतो आ लास्ट में हमरा बाबाजी बना दिया के जो भीख मांगो बुझली ओकरा एकरा हमरा अलग कर। तू बहुत लड़ाई लगबै छी हमरा दुओ भाई के। 4 बोरा के खाद के पैसा देना रहिए गो बाबू आप की देबै हम खेत में गो घर में मालिक भए गेल छी तू उड़बै छी बाजार खसुआ रे। देखली गो गो काका देखली पैसा पैसा दुकान में बुक के देलको दारू दुकान 1 नंबर के ई छै 1 नंबर के एकरा कम गुंडीनी नै बुझी बहुत 1 नंबर के। अखनी अखनी केना देखबै छै तखनी कहलिए ला हमरा पैसा खाद ल जाइ छियै त कहै तोरा बता है त तोरा बता है त हम ककरा सब लाबे टका हम खाद लेबै बिना खादे के उपजतै खेत खाइ हो भरि मन के बुझली। चढ़ल के एकरा कै गोड़ा भेटलै दुकान में कत छै उ त और ओकरा पिया पिया के जान मारि देबी जोना बे घर में गेलो कन्या से मारि खाइल मारतै मौगियो या निमन के मुंह भभकै छै धए के दुर्गंध ज्ञान आइ छै। ई तोरा कुछो नै भेल छौ शुरुए भेलो हम त नै राखलियो तोरा जो बुझे तो अखनी गौ आब हम कतऽ से पैसा लाबै गौ गौ रति रति ल ल गौ बकरी पटरू सैटा के पैसा हम रखने रहिए जे खेती में ना खाद में काम देते। एक बड़ा धान रहे सो बेच लेलिए ओहि खाद खातिर। आब कथी हम खाद लाबै गेलै मौगी ला मौगियो सब मारतै एकरा निमन के जाय बजर खसुआ के मौगी गजन करतै। आब हम कतऽ जेबै गौ पैसा लगौ की करबै हमरा की जनमल ई बिल टौआ ई कबर दरुआ बक लेला भगवान हमरे पैघ मगल देल गए इहो तोरा हमरे गजन करै छै। आब की करबै हम? आब फेर हम कतऽ से एते भाँज लगा कऽ ओहि 2 बीघा खेतमे हम खाद देबै? कहाँ से हम दए देलियै बजर खसुआ के? गेलो पैसा पैर लगलो धाय के चढ़ेलको एकदम से। छोड़ा हमरे गजन करे छै, ई करबै हम? एकरे खातिर निकलि जेबै बक लेला खातिर बजर खसुआ खातिर हम घर से निकलि जेबै हम।